नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और अपने सबक समक्ष जे आजू किछु खबरि अछि से अपने सबके देबऽ चाहै छी जे आइ मधेपुर थाना पर जे छै 4 बजे साँझमे आगामी मुहर्रम पर्वके अवसरके लऽ के जते भी क्षेत्र के जते भी प्रखंड के मुखिया, सरपंच, पंचायत समिति सदस्य, विभिन्न पार्टी के नेता, जनप्रतिनिधि एवं गणमान्य व्यक्ति के उपस्थिति में प्रखंड विकास पदाधिकारी अर्चना कुमारी, अंचलाधिकारी मधेपुर एवं थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह के संयुक्त अध्यक्षता में शांति समिति के एकटा बैठक के आयोजन कयल गेल छल, जाहिमे कोरोना महामारी के लऽ के जे एखन प्रलय पूरा विश्वमे मचल छै, ताहि सबके देखैत जे छै से आगामी मुहर्रम पर्वके लेल किछु गाइडलाइंस, किछु निर्देश जारी कयल गेल। अपने सबके बता दी जे एहि बेर जे मुहर्रम के त्योहार छै ताहिमे जुलूस पर बिल्कुल पाबंदी लगायल देल गेल अछि। जारी निर्देशमे ई कहल गेल जे एहि बेर जे मुहर्रम छै से दिनांक 21/8/2020 सँ 30/8/2020 तक अछि। एहिमे जे छै से कोनो भी तरहके जुलूस नहि निकालल जाय, एहन तरहके निर्देश देल गेलै हँ। शस्त्र प्रदर्शन जे छै से नहि कऽ सकै छी, एहन तरहके निर्देश जारी कयल गेल हँ। सङ्गे लाउड स्पीकर बजेबा पर सेहो पाबंदी लगा देल गेल अछि। अपने सबके बता दी जे कोनो भी सार्वजनिक स्थल पर तजिया नहि राखल जाय एवं अखाड़ा के आयोजन नहि कयल जाय, एहन तरह के निर्देश जारी कयल गेल। अपने सब सुनी जे थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह द्वारा की सब कहल गेल। सभी धार्मिक स्थलों को आम लोगों के लिए बंद रखने तथा किसी प्रकार का धार्मिक जमावड़ा नहीं लगाने का निर्देश दिया गया है। भारत सरकार एवं बिहार सरकार के दिशा निर्देश एवं कोरोना की वर्तमान स्थिति को देखते हुए मुहर्रम के समय अपील की जाती है, 1 नंबर तजिया, सीपर अथवा अखाड़े की कोई जुलूस नहीं निकाला जाए, शस्त्र प्रदर्शन नहीं किया जाए, डीजे लाउड स्पीकर का उपयोग भी नहीं किया जाए, किसी भी सार्वजनिक स्थल पर तजिया नहीं रखा जाए, अखाड़े का आयोजन नहीं किया जाए। सरकार एवं जिला प्रशासन द्वारा दिए गए निर्देशों का 100% अनुपालन किया जाए। और अपने सब देखलहुँ जे कोन प्रकार से जे छै से सोशल डिस्टेंसिंग के ध्यान में रखैत एहिबेरका जे ई शांति समिति के बैठक छलै हँ तकर आयोजन कयल गेल छल। थाना परिसर में ई जे बैठक छै तकर आयोजन कयल गेल छलै हँ और एहिमे थानाध्यक्ष अजीत प्रसाद सिंह, प्रखंड विकास पदाधिकारी अर्चना कुमारी एवं अंचलाधिकारी मधेपुर तीनू गोटा के संयुक्त अध्यक्षता में जे छै से ई बैठक के आयोजन कयल गेल छल। और कोन तरह के निर्देश जारी कयल गेल ई अपने सब देखलहुँ। आजुक लेल बस एतबी। हम हरिशंकर झा अपने सबसँ विदा लेबऽ चाहै छी। एक बेर पुनः उपस्थित हैब किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। वीडियो नीक लगैत हुए तऽ लाइक करी, शेयर करी। अगर कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में जरूर लिखी। धन्यवाद।